मम्मी मारबो पापा गाली त बीबी के हमरा एकटा प्रॉब्लम है, हमरा पेशाब लागल। पिसाब सुत सुत बौआ कठली में ढेउआ, बाप गेलै नकुरी मतारी आशा करुआ। मतारी आशा करुआ। Guys, she is my assistant. हाँ, देखियौ तऽ केना जाइ छी। आब दर्शक संगे प्रैंक करबै। हाँ, एकटा प्रैंक वीडियो दर्शको सबके लाइव बनाबऽ पड़तै। बस। हेलो गाइज, नमस्ते, नमस्कार, प्रणाम and good morning. Here is my little cute daughter Diva, जे अखन सुतले है, पूरा मस्त नींद में है। और अखन एकरा कतनो हम उठबै छी तऽ नहि उठै है। देखै छी अनैठी मोर करै है। गुड मॉर्निंग बेटा, गुड मॉर्निंग। हाचू हाचू, गुड मॉर्निंग, हाचू हाचू। देखो गाइज, हम एकरा एतऽ सीधा सुतैने छली आ अभी देखियौ एना भऽ गेल। सुतबै छी एना भऽ जाइ है, एना रोटेट रोटेट घूम रही है। आप गाइस, ई पलटबो करे है तऽ ई टांग एना करे, एना करे, एना करे, एना करे, एना ना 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 छै ने बेटी। अखन तऽ उठले हम बेटी, अखन तऽ उठले हम बेटी। ओ पापा जी, पापा जी, बेटी जी उठ गई है, उठ गई है। ओ पापा जी। हेलो बार बम बेटी के देखी। उठो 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 उठो। देखियौ ने, एना एनी सुतल छलै ने। देखियौ, हम एहि साइड मोबाइल देखै छलियै, ओहि साइड ई ऊ ऊ ऊ करै छलै। हम देखै छी ई से ओहि साइड घुमि गेल है। हाँ जे अरे बाप रे बाप, केना घुमि गेली हैं? देखियौ ने। चला के मन करे बेटी है, चलते दीवा हैं? चलता है। हंसले मले बेटी है बेटी। एट एट खोरी क्या के दांत कहाँ है? दांत कहाँ है? दांत। तऽ गाइस, बाप बेटी दुनू मजासँ खेल लेलकै। ताहिके बाद हम अरुण गेलियै शूटिंग सेट पर, केलक एकटा शूटिंग छलै, ताहि दुआरे हमहूँ गेलियै। कैमरा खरीदना पड़ेगा गाइस, कितना काला काला आ रहा है। बजबे है तऽ अपने सब ओहि कात नहीं ठाम आओ। फोटो का काम करे है। ओहि गेट ला बट पठा दे ने, ओहि गेट ला। आय अंदर तो नहीं होता ना, कतनो अफसोस लगावानी सा जो फोटो खिंचा लेके जो। जो तो जो जो जो। अंदर आबला अहाँ सबके पता है शूटिंग सेट पर ककरो नहीं आबऽ दै है, ताहि दुआरे कैलाकि शूटिंग सेट पर एतै तऽ फेनो शूटिंग करऽमे दिक्कत भऽ जाइ है, ताहि दुआरे नहि यौ। माय, अब ककरा खराब होइ छै। अब ककरा जरे प्रैंक करबै? आब दर्शक संगे प्रैंक करबै। हाँ, एकटा प्रैंक वीडियो दर्शको सबके लाइव बनाबऽ पड़तै। बस ना, चलो अपना दुनू लड़ाई करै छी ना। अहूँ लड़ाई करबै, अहूँ लड़ाई करबै। भगचंदा से मुँह बना लै छी। Guys, she is my assistant. हाँ, देखियौ तऽ केना जाइ छी हमसब दुनू। असिस्टेंट एक्टर। बहिन जकाँ जाइ छियै। असिस्टेंट एक्टर। बौआ के घरे छोड़ के आयल छी गाइस। बौआ के पापा आता है, देखिए पापा। बौआ के बौआ के से नहीं, से नहीं, अथी सीरियल में देखैत रहै छी, बौआ के पापा के घरवालियो कहते पापा पापा, जेना बजे ओकरे जन्म देने हेतै, पापा पापा करैत रहै। हमरा नहि नीक लगैत रहै। हम खींच दुआ जाइ छी ओहि कात गाइस। प्रॉब्लम प्रॉब्लम साफ करे। बीबी के हमरा एकटा प्रॉब्लम है, हमरा पेशाब लागल। पिसाब सड़ि गेल है। पिसाब लगे ला ला ला। करे लागी। भाई भाई, धीरे भाई, धीरे भाई, ला जो आगे जो लगा, फिर लगा। ई कैमरा लिअ। नया कैमरामैन लॉन्च भेलैए। मैं कैमरा मैन देखियौ सहयोगी। कैमरामैन डायरेक्टर 100 के साथ, 100 के साथ, डायरेक्टर 100 के साथ। पिया टूक भी कलकतिया। ला रेडी। अरे हट ना सर, फ्री में जाके रेडी है भगले रे। Roll action. ये ये के हम धोखेबाज छियै, ये के धोखेबाज या मसरुआ कही के एहन अवस्था में पेट दह के तो कत भाग गेल रे गानी वाला। केकरा हम पेट दऽ कऽ हम चलि गेलियै? राम राम हम कत पेट लऽ कऽ। कट। ए बीबी तू गेलो है तो चिन्हबो नहीं कर से सब ले ना पहले आ तू परेशान कर है कता खराब से सब पूछवा ला ये सब कोई छा हवे खराब है एहन अवस्था में एकरा तुरंत कोई नहीं चिन्है छियै। ओए हम नहीं चिन्है छियै तऽ। काकी एना नहि हेतै, भूत मारि के भूत कट। बाप के भूत, बाप के बहुत माफी लात के लात के भूत। आ मार लग सीधा मार लग वहां लग। हां ल मार लग ना दीदी के खाली ये गिर छै। दोनों लड़ाई हो लग जाए। गाय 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 बुआ बुआ तब आगे बढ़ जाए प्रैंक प्रैंक करे। एक्शन। के भूत लात से मारऽ वाला है, बुझलही? लात के भूत मारऽ। बाप के भूत लात से मारने वाला है। कते दूर से अयली अहाँ देखला अहाँके। बैस जाउ। बेहतर के लिए केना भइत बैस बैस, पता लगा दी। ला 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 बैठू बौआ सब। एक्शन। काकी लात के भूत बाप से नहीं मानते भाई। काकी लात के भूत मारते। काकी मार पहिले। हम कोनो गलती काम करी नहीं। ए पराग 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 पराग। शॉट है। हां हां हाथ से तो एक बार प्रैंक है छोड़ नहीं जवाब देने को ले प्रैंक में चल गेल। कथी करी सर? फ्रैंक ल रोल एक्शन। वन फ्रैंक है वन बट फ्रैंक बोलने वाले बट। क्या हुआ दीदी जी? थक गई my गई। दौड़ते दौड़ते थाकि गेलै। ऑपरेशन कयल दे है ठीक करबै। दवाई खाइ छी। दवाई खाइ छी, विटामिन पैराडामिन सब चीज खाइ छी। एक्शन। ई सब फोटो खिंचते खिंचते परेशान कर देने हमरा सबके। फोटोग्राफर बनते भविष्य में पढ़ कर। ई सब पढ़ के कौन फैकल्टी कौन अथी लेने? साइंस मैनेजमेंट। साइंस मैनेजमेंट। अहाँ सब तीनों के मैनेजमेंट है साइंस। तेज फोटो खींच बौआ के देखा दो। बौआ खिंचा लेलकै फोटो। यो हो बौआ आयली देखो। अल्ली पट्टी से ये तो लिपस्टिक के लगा दो। हमर पोते सब फोटो घिचबे लागी मार करे तोरा जरे अथी होइ छै। तोर बहिन हौ ई? चाची के बेटी तऽ बहिने भेलौ ना? चाची के बेटी बहिने भेलै ना? दीदी हम गिरब तऽ हमरा रोकि लेब। रुक जा। ओके गाइस, तऽ छोट सिन शूटिंग छलै प्रैंक वीडियो अहाँ सब देखने हेबै एसी का एंटरटेनमेंट पर। तऽ ओ कऽ के हम घरे एली तऽ हमर नानी है ई, अहाँ सब चिन्हबे करै छी कते वीडियो में है, मतलब हमर दीपा बौआ के पर नानी है और पर नानी हमर बौआ के खेलबै है। देखू अहाँ सब कते हंसी लगते अहाँ सबके सुनि कऽ हमर नानी के बात। हरे मुरहरे ये नाथ नारायण वसुदेव कर्पूर कौरम करुणावतारम संपूर्ण सारम विद्विन्नहरम संसार सारम भुजगेन्द्र हारम भुजगिन्नहरम। रिसाए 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 टॉयलेट कर से क्या चनु चनु क्या बोल बच्चे हाकू हाकू कुकुक कुकुक म्याऊ दीभा। सुत सुत बौआ कोठली में ढेउआ, बाप गेलै नकुरी मतारी आशा करुआ। मतारी असगर। बाउ गइहाल्छ नकुरी, मतारी असगरुआ। आशा करुआ। अनि बुवालाई सुताएर काम गर्नु पर्यो। किन कनेको यो? त्यत्तिकै गर्दै उठ्नलाई। मम्मी बोल, मम्मी जो नहीं बजबो, जो मम्मी बोल, मम्मी बोल, जो जो नहीं बजबो, जो नहीं बजबो, जो नहीं बजबो, जो। मम्मी कहे, mummy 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 mummy. Mobile में ध्यान, मोबाइल में। मम्मी मम्मी मारबो पापा कहले त, पापा कहे मम्मी मारबो। मम्मी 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 नहीं कहे, दीदी कहे। एक दिन मम्मी कहने चले, मम्मी कहने चले त। अभी देखियो, अभी जरूरी नहीं है तो मम्मी नहीं कहते, आ पप्पा कहते, दीदी कहते। बाप रे बा, मम्मी नहीं कहते, मम्मी नहीं कहते। देखियो हाँ सही कह रहा, मम्मी नहीं कहते, पप्पा कहते, पापा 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 कहते, पापा। मम्मी नहीं कहते, बदमाश। मम्मी कही, मम्मी मम्मी। देखो देखो ओ जे तोरा त पेट चीर के निकाललको तकर नाम नहीं लेबे। आय हाँ पापा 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 मात्र करबे, मम्मी नहीं कहबे। रुस जेबे, जो रुस जेबे, जो। ई मम्मी नहीं कह वाला है गाइस, हम बुझ गेले। देखो काजल नाक में लगे है, ठोर में लगे है, आँख में लगे है, गाल में लगे है। कथी कहू गाइस, गाइस हमर आवाज न के हमरा मन खराब हो गेल गाइस। कथी कहू, सर्दी से बुरा हाल, खोखी से परेशान, मथुरुकी से टेंशन। देखिए मोबाइल नहीं देखेली तो मतलब हम सोचने चले एकरा मोबाइल नहीं देखेबे, लेकिन ई मोबाइल देखे है तो हंसे, आ मोबाइल जहाँ हटा दै छी तहाँ मतलब कोनो लगे बदमाश। मतलब ये पेटे से सीख लेने है मोबाइल देखे लगा इसको। शट अप, बड़ चलाक है। मोबाइल अगाड़ी अबे है तो सतवर्ती बन जाए। देखलिए चुप, देखलिए चुप। आप देखियो, देखलिए के ला चुप, फेनु चुप। मतलब मोबाइल देखबै छी तो चुप, मोबाइल हटा दै छी तो दे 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 करे लगी बदमाश। चुप, बेसी मोबाइल नहीं देखो है, बुझली। बाय कह दे अखन के लागि बाय। एकरा हम सुतबै छी गाइस, हमहूँ कंगार सुतै छी, मन खराब है गाइस।